लगै छै अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। होलीके विधि आओर सप्ताहके विधि केना केना डोरा बान्हब से दै छी। सप्ताहके जे डोरा होलिये दिन बन्हाइए, होली दिन लोक बन्हाइए। एहिमे उपासके नहि छै। डोरा बान्हि लिअ, खा लिअ। जए टा जकरा बेटा छै से तए टा डोरा बनबै छथिन। मनोकामना पूरा भऽ जेतै, सोनाके घुघरू लगबै छथिन। कतेक लोक नहियो लगेलक। आ डोरामे 3 गाँठ रहै छै। ई 3 महीना कथा चलै छै, सप्ताह दिनपर कथा चलै छनि हिनकर। रवि जे सोपेतै तऽ इहो सोपा जाइ छथिन। तऽ ओहिमे डालीमे 14 टा पुआ रहै छै, बसिया पुआ। जाहि दिन होलिका दहन होइ छै तऽ ओहि दिन पुआ बनि जाइ छै। चाउरके बनाउ, गहूमके बनाउ या मैदाके बनाउ। डालीमे पुआ रहै छै, मिठाइ रहै छै, बताशा रहै छै, मिश्री रहै छै, सुपारी रहै छै, पान रहै छै, फूल रहै छै। जहाँ घण्ट बन्हेतै पीढ़ीपर लोटामे धऽ, लोटा धऽ कऽ ओहिमे पान सुपारी पैसा फूल सब घण्टमे धरा जाइ छै। सब लोक बैसै छै, अक्षत रहै छै, दुभी रहै छै, सब ओहिमे धऽ दै छै। आओर तखन लऽ जाकऽ ओहिपर डाली धराइ छै आओर घण्ट उठै छै, कथा सुनै छै। तखन लोक खोँइछ दै छै सबके। ओहिमे सब चीज एतेक चीज रहै छै। ओहि डोरामे जे गाँठ बन्हाइए से रानीके जे 3 बेर गाँठ बान्हि बान्हिकऽ रहथिन पहिरने, उएह गाँठ बन्हा जाइ छै। पूजा भऽ गेल, कथा सुनि लेलक, सबके लोक प्रसाद देलक, खोँइछ देलक आओर तखन डोरा लोक बान्हि लेलक। डोरा लोक 3 महीना बन्हनहि रहि जाइ छै। फेर अगिला रवि आयत तऽ ओहि दिन लोक चाउर छोड़बैए। चाउर लोक बेसी छोड़बैए, नहि बेसी हैत तऽ कमसँ कम एक डोरापर 14 टा चाउर लोक नाखूनसँ छोड़बै छै। नहि ओतेक हैत, एकटा डोरापर 14 टा पुआ रहै छै। आब जतेक डोरा रहत ततेक जोड़ि लिअ, ओतेक पुआ रहत। तहिना नाखूनसँ से लोक चाउर छोड़ा कऽ बैसै छै। दोसर दिन आर दुभी लेलक, जे दुभीके कहलक जे आगाँ पाछाँ भेल से सबके हुए, बीचमे भेल से ककरो नहि हुए। कथा सुनलाके बाद सब दिन 3 महीना कथा चलैए, साप्ताहिक कथा होइए ई। जाहि दिन होलियोके लोक उएह मालपुआ बनबैए, खीर पुआ बनबैए, पिरुकिया बनबैए। होलीके लेल रङ्ग अबीर खेलैए। दिनमे लोक रङ्ग अबीर खेलैए, नया कपड़ा साँझमे पहिरैए। नया कपड़ा पहिर कऽ लोक गुलाल लऽ कऽ घरे घरे जाइए, टीका लगाबऽ लए, गला मिलैए। होली जे छै से रङ्गोके त्यौहार छै। होलियोके कथा अपने सबके देब जे किया होली मनबै छी से। ई पहिले डोराके विधि दै छी। फेर 3 महीना जाहि दिन सोपाइए ताहि दिन सोहारी पड़ैए, एकटापर 14 टा सोहारी मिठाइ। आ ओहिना ओहि दिन जाहि दिन सोपेतै तहिना कथा हेतै, ओहिना पूजा पाठ हेतै। आ खुरपी लऽ कऽ कोड़ि कऽ कथाके बाद ओ डोरा सोपा जाइए, लेकिन 3 टा गाँठ रहबे करैए डोरामे। तऽ ई डोराके विधि देलहुँ हँ जे डोरामे जे रहैए ओ पान सुपारी फूल सभटा ओ लोटामे धरा जाइए आ ओ घण्टके पानि सभ पीबैए। घण्ट उठैए, 3 बेर उठैए, 3 बेर धराइए। तीने गाँठ लगै छै तऽ 3 बेर उठै छै आ 3 बेर धराइ छै। आ कहै छथिन 3 महीनाके भार हमरा चढ़ल, से सब चढ़बैए। डोराके कथा सुनिकऽ लोक खा लैए, उपासके एहिमे कोनो नहि छै। जे लास्ट दिनमे सोपाइए तऽ जे रवि करऽवाली रहैए से एक सँझा करैए, आ जे नहि रवि करैए से अपना डोरा बान्हिकऽ सौंपिकऽ तखन खा लैए। तऽ ई डोराके होलीके विधि छलऽ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माता।